देवघर नगरिया दूर छै, जाना जरूर छै। बोल बम, बोल बम, बोलो बम, बोलो बम, बोल। मर्दाना से एक भी सब निकलले हन, सब सबर लगा अपने तैयारी भ गेलै, निकल के चलि गेलखिन। कई दुआरे निकललक है, पूछै छै की जमा की तैयारी होइ छै ने, ओ हो जात बाबा हम ताहि दुआरे। आ हम तऽ छी कते सुन्दर से तैयारी भ के निकल, एतऽ तैयार भेल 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 आशा केरा ताकि लेलहुँ तब हम आन घर बाहर लगली। आ आबै छै तऽ देखने बजा खसुआ के केहन केहन बात करै छै, कुछ कहिए के गेल आ चुपे चापे निकलि गेल। कहलहुँ मौके लइए जा आ नहि लइए तऽ देखने आइ बढ़िआँ से झगड़ा करू। छियै बम बम बमकल छियै। किए ने बमकब? अहाँ तैयारी भेल एक जुग तैयारी हम गेली हम बाजार, देखै छी जे साउजी से उधार पाइ लऽ लै छी आ तब जे है से ई गमछा आ लुंगी तब ले के अयली हँ, बुझली? तऽ झोरा लाउ जल्दी से, हमरा बाबा धाम जाके लेट भऽ रहल हँ। अहाँ तैयारी छी तऽ बमकल एलियै, तैयारी हो के मने हम निकलि जायब आ हमरा छोड़ि देबै? हँ, नहि हमरा जेबै जे तनिए दूर बाबा धाम है जे अहाँके माथा आब ठीक है? माथा हमर ठीक छै, हमरा मन पड़ै एहि बेर दर्शन करे के बाबा के, हम जेबै तऽ देखियौ जेबै। देखियौ कि बाबा धाम अते न दूर छै जे अहाँ चल पबै? अते दूर छै तब ने कहै छै जाना जरूर छै, तऽ हम जेबै ने, देखियौ, जेबै तऽ देखियौ। जेबै, एना जेना लऽ जइयौ। यानी बाबा धाम दूर है आ जाना जरूर है। जरूर है, हाँ। तऽ अहाँके हम कोना केना कऽ लऽ जायब? केना कऽ लऽ जेबै सएह ने सोचलहुँ, कन्हा पर लऽ चलू। आ चलू, आजके मन है न? हाँ। तऽ ओहो श्रद्धा हम अहाँके पूरा कऽ दै छी। हाँ, तऽ- श्रद्धा में गर्दा न लागे दे, बुझलियै? तब तऽ ठीक छै। हाँ। चल। सब लऽ जाइ छी कांवर पर बैठा कऽ न। हाँ। अहाँके देखियौ एगो की बाबा धाम में रिकॉर्ड भऽ जेतै जे चुनमुनिया भी एलै बाबा धाम। हाँ, तब तऽ अहाँ उएह बुझलियै? हम व्यवस्था लेने छी। अच्छा, ठीक रुक छै। जाउ। बाप रे, आब हमर मन खुश रहे, नहि तऽ बाप रे बाप, तखनी से हमे एकदम छलहुँ मन के उठ के जे हमरा बाबा धाम लऽ जायत कि नहि लऽ जायत, ई मनसा कि नहि लऽ जायत, लेकिन आब तऽ मानि गेला तऽ हम जायब, खुशी भऽ गेली हम। हेलो। हाँ, हेलो। कहाँ छियै? माय, कहाँ छियै? अपने कहाँ छियै? ये बौआ, की कहै छी, हमर घरवला तेहन बदमाश छै जे छोड़ही नहि चाहै छै, लेकिन की कहै छी, आइ न ओ धान रोपे ला चलि गेलै हँ। आइ ये, सजि हमरा सवरि कऽ हम तैयार भऽ गेली। की कहै छी, अहाँ कतऽ छी? बुझियौ, भोला बाबा के मंदिर लग हम बैठल छी एक भोर से। अहाँ कहलियै हम सवेरे सकाल चलि आयब। केहन अहाँ के लकड़ी भौजी छी ये? जाउ भौजी, एहन रहत तऽ हमरा से अपने बात विचार हम तऽ करऽ अहाँ से पड़ी। अपने मिले ला हम एकदम बेताब भेल छी, कियाकि हम पूरा पियरे पियरे मतलब पहिनले छी, बड़ नीक लागै छी ये। आउ। आउ ने तऽ, किया अहाँ अति रुकल छी घर पे? जल्दी आउ, चलब दुनू गोरा बाबा के दर्शन कऽ लेब देवघर। हाँ ये बौआ, ठीक है। आउ। कहलियै। गाड़ी निकलि जेतै अहें दुआरे, हम गाड़ी के रोकबे ने छियै एक जुग से आ पेड़ा ताकि रहल छी, अहाँ आ नहि रहल छी। आँय, घरमे रहबै तऽ छुटि जेतै, एबकी बारके मिलन केना हेतै बाबा धाममे? तऽ ठीके चलू ने। कहलियै। आउ भौजी, आउ। ठीके कहलियै, आबै छी जल्दी। हेलो। हेलो। चुनमुनिया ये। हाँ, की रहलो कछुआ, बोलू ना। की ये, बिसरि गेलियै? फोनो आर नहि करै छियै। बुझक अखन फोन के टाइम छै जे फोन करू? तैयार आर भेलियै? हाँ, अखन तऽ तैयार भऽ गेलियै, अहाँ? हम तऽ रेडी भए गेल छी, तैयार आर भए गेल छी। हमहूँ भऽ गेल छी तैयारी, रेडिये छियै। हाँ, तऽ कहलू एसी वाला गाड़ी बुक करि लेलियै। ताकि तऽ एसी वाला गाड़ी? हाँ, अहाँ ले। हमरा ले? हाँ, कहलियै दुनू गोरा जेबै, नाचैत झूमैत जेबै भोला बाबा के जल चढ़बै लए। अय्या, अहाँ मगन मे नहि रहू, हमरा संग मर्दावा जाइ छी। ए, मर्दावा किया संग के लिए अहाँ ये? बुझे तऽ हम अकेले जेबै बौआइ पे, हमरा हैं? कोइ देखल। ओइ ओइ अहाँके सएह के देखै छी, मोन करैए खून करि दियौ ओहि बुढ़वा के। अहाँ हाँ। ओना बोलियौ, केना खून कऽ देबै घर? खून नहि करि देबै। हैं, हाँ, हमरा जान से नहि जेतै ओ जल चढ़बै लए। हैं, अहाँके हम मानने छी भोला बाबा से। अहाँ मांगने छियै? हाँ। बुझियौ, हमरा से तऽ बियाह केने छै तऽ केना छोड़ दियौ? आ ठीक है, कतऽ छियै से बताउ हमरा, हम जल्दी आ। हम घर पर छी, तैयारी भऽ छै, निकलै वाला छी। निकले वाला छी? हाँ। अच्छा, जल्दी हम आबै छी, घरके मुँह पर रहब। अच्छा, ठीक छै। आ बुढ़वा संग नहि जायब। जेबै, लेकिन हुनके संगे, हमरा नहि देखल यऽ। तो अब केना मिलबै ये? मिल जेबै यौ, मिले के बात करै छियै, केना तऽ तऽ मिलिए जेबै। अच्छा, ठीक है, हम मंडी लगन रहब खड़ा भेल। मिलब तऽ मंदिरे लग मिलब। हाँ, ठीक है, आबि रहल छी। ठीक छै, आउ। बुझियौ, एक जुग हम अपना जान के फोन केलिए जे अइहा तू मिले ला भोला बाबा के मंदिर में, आ से अखन तक नहीं आयल हन। धोतिया केहन भऽ गेल, नहीं भऽ गेल से नहीं जान। आँय, एनाहितो कोई परेशान करे अपना लवर के कोई? आ एतै ने हमर गर्लफ्रेंड, तब ओकरा हम बतेबै की समझलकै अपने आप के। आँय, बड़का टिसमार खान हीरोनी समझले है। आइ आबै दियौ, तब ओकरा बतेबै। बुझल तऽ देवघर जाय खातिर हम कखन से बैठल छियै आ से अखन तक नहि आयल हन। आ एतै तऽ ओकरा हम मारने बिना छोड़बो नहि करबै, छोड़बै नहि। हमरा तऽ माथा दुखाय लगल ओकरा इंतजारी करैत करैत। की करू, नहि करू, हमरा कुछ समझमे आबि गेली। बुझियौ, हाँ, आबि गेली तऽ चढ़ि जाउ देह पे। सच कहै छी बहुते खुश छियै ताहि दुआरे। हाँ, खुश छी बाप की अलुआ खुशी। कखन से हम अहाँके बैठल छी बाबा के दुआर में जे निकलबै एक साथे बाबा धाम, आ से अखन आबै छियै। आँय? अहाँके खुशी आय, हमरा नहि खुशी आय? हाँ, देखियौ तऽ कते चोरा चोरा के हम एलियै हँ से। चोरा चोरा के आबै छी। जब हम ओना के काल्हे अहाँके कहि देली कि अहाँ तैयार होके रहब केनाहितो, आ से तैयार होके अहाँ नहि छलियै, आ गाड़ी निकलि जेतै तब कथी से जेबै? बाप के अलुआ से जेबै? गुस्सा शांत करू ने, गुस्सा शांत गुस्सा करू। शांत करू ने, करै छी हरेक बार एनाहिते करै छी। प्यारो करै छी हमरा से आ गुस्से करै छी हमरे पर। बुझियौ तऽ केकरा से गुस्सा करियै? जाके दोसरा पे ठीक जाइ छै, दोसर छौड़ी के हम पटा बाप लेबै। बाप बाप। हाँ, अहाँ छोड़ि दिअ हमरा। एहन नहि ए करू। करू, करै छी। एहन करू नहि करू। की कहै छी तऽ जेबै बाबा धाम? नहि तऽ कथी लए तैयार होल छियै? चलू आँय? ने तऽ। तऽ सब कुछ के तैयारी उयारी करने छियै ने? हाँ, सब चीज के तैयारी केले छियै, पैसो लऽ लेले। 1000 रुपया छलै हमरा ये बौआ। आरे कोई बात नहीं, पैसा कौड़ी हमरा पास है ने, हम खर्चा उर्चा कर ले। तऽ ठीक है, तऽ चलब चलब, कावर उबर उठेबै, आइ के बार बोल कबरिया बोल बम बोलैत निकलि जेबै बाबा धाम। बाबा चल रे कमरिया शिव के धाम, शिव आएंगे मेरे अहाँ काम। कहिया सीख चल लेलियै रे रे? कमरिया आहा। शिव के धाम, शिव आएंगे मेरे काम। अच्छा। कते नीक लागल आ, हमरा। बहुत बढ़िया। कहिया अहाँ गाना सब सीख लेलियै की ये? कहै छी, ओ कनि सावन मोबाइल चढ़ते ई सब गाना आबे लगे यूट्यूब पर, फेसबुक आर पे। हाँ, सिखबऽ के चाही। हाँ, तऽ ओहे की से अहाँके? सीख गेलियै कनि हाँ। मनि। मनसा के मोबाइल लऽ लै छै। की कहै छै, अभियो मनसा के मोबाइल चोरा के लऽ लेलियै, अहाँ से सब बात बात कर लेलियै। कखन चलबै? चलू ने, हम तऽ तैयारिये छी। चलबै। हमर मन गदगद है। बुझियौ, हम तऽ कहै छी कनी देर बैठू एता पे, गाड़ी वाला अखन तक नहि पहुँचलै हन। ओहि सरवा लेट कऽ देलकै गाड़ीमे। एते पे बात विचार करै छी कनी करै देर, छी, हाँ, ओहिके हाँ। बाद चलब। फोन एतै आ निकलि जेबै। अच्छा ठीक। ठीक है, अकेले जायब दुनू गोरा तऽ टपला खेबै चौक पे। एने सुन। कोई देखो लेतै। आ तेहन जगह है तऽ कोई एबो नहि करे। गाँव घरके लोक सब चोरीमे भोला बाबाके मलडिल है। आँय, ओहि दुआरे अहाँके तापे बोलेली हन। एतऽ कोई नहि एतै। खैर कोई बात नहि, एते पे चलू, आराम करै छी थोड़ा देर। फोन एतै तऽ निकलि जायब देवघर की। एने सुनू ने तऽ। की कहू ने। अहाँ बजै छियै ने हाँ। तऽ हमरा बड़ नीक लागै छै। बुझियौ, बड नीक लगै छी? बड़ नीक। आ नहि बजब तऽ नहि नीक लगत? नहि। बुझियौ। आरो कनि बजियौ ने। है तू छोड़ू ने, आब चलू ने, विश्राम कऽ लै छी कनी देर, ओहिके बाद निकलि जेबै। ठीक छै? विश्राम करबै? हँ, चलै चलू, ओहिठाम बैठ जाइ छी। चलू। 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 धोसिया कखन कहलियै आबू आबू आबू, हैं बोला लेलकै धोसिया, अभी तक नहि एलै। हैं मंदिर पर बैठल छी, आउ ने मंदिर पर। मंदिर पे बाप कालुआ है मंदिर पर, हैं भोलो बाबा हमरा से मिश्रा हैं। आ गाड़ी वाला ओनाहिते अलगे बता है कि जल्दी आओ जल्दी आओ। हम नहीं कैसे कैसे आ जाएंगे? हैं हमारा जान जेबे नहीं करेगा तो हम कैसे जाएंगे? हैं अयो धसिया की करो अथी अथी है टेंशन है कि जाइए, बेचारा हेतै बैठल। हैं फोन करे देबै। हाँ हेलो, ये जल्दी आउ ना, बैठल भरोसे रहै छियै आ गाड़ियो वाला गोसा रहल है। आबै छियै? आउ जल्दी आउ, हम बैठल छी। हमरा ओ कुछो नहि चाही, जल्दी आइयौ। गाड़ी वाला जाइके है, सब भैया आर चलि गेल हमरा गाँवके। ठीक है, आब हम बैठे छी एतऽ। आ मंदिर नहि है अपना गाँवके भोला बाबा मंदिर? हाँ, ओए ओतै छै, केला गाछ, केला गाछके जड़िमे छै। हाँ, ओतै आबू। ठीक है, बैठल छी आ जल्दी आबू। ई ना लेट केलियै तऽ से बुझबै, फेर हम बात आर नहि करब। हाँ, परेशान भए गेल छी हम अपने। अब्बा रखो। ठीक है। ए भोले बाबा, जय भोले बाबा। चलू, देखलियै अहाँ केतना दुविधामे डालि देलियै हमरा। टोकरीमे जे है से छोकरी लऽ कऽ हम बाबा धाम जा रहल छी। बोल बम। बोल बम। बोल बम। बोल बम। बोल कमरिया। अहाँ हकमै छी, कहै छी चल ने तऽ बोल कमरिया करै छी का। अतना इधर में हकम गेलियै, अखन तऽ एते दूर बाकिए छै। केना मंदिर पार करबै अहाँ की पता नहि लगैया। देवघर नगरिया दूर छै, जाना जरूर छै। देवघर नगरिया दूर छै, जाना जरूर छै। बोल बम। बोल बम। बोलो बम। बोलो बम। बोल कमरिया बोल बम। बोल कमरिया बोल बम। हे अहाँके कुछ बुझाइयन? चलू धाय छी ना मंदिर पर, बुझली? हमरा कथी बुझायत? रे अहाँके तऽ नीक लगैत होय तखन, हमरा न फाट रहल हँ। हमरा तऽ नीक छलै, हम तऽ खुशी से जाइ छी बाबा खुशी से जा रहल छी। हे बाबा जी के जे है से हम कहबनि कि हे भोले बाबा, जे भेल से भेल, आब जे हमरा बियाह होत तऽ नीक कनिया देब, कम से कम 6.5 फीट वाला। हाँ, तऽ 6.5 फीट वाला हमरा दे दो। 1.5 फीट वाला में तऽ हम तबाह भऽ जाम। चलू ने तऽ, हम कहाँ पीछे हटल छी। चलू, बोल बम बोल बम बोल कमरिया बोल कमरिया। हाँ हाँ हाँ, तऽ चलू ने मंदिर पर तनी आराम। हाँ हाँ, आराम कऽ लेब। हाँ, आ रोड में कमरिया के भीड़ लगल बा, आ कोमे चलाव तेज पिया ड्राइवर हो। अरे रोड में कमरियन के भीड़ लगल बा, आ कोमे चलाव तेज पिया ड्राइवर हो। कि पिया ड्राइवर हो, धक धक कर करे पिया ड्राइवर हो, धक धक कर। चलू चलिए आ गेली। एहे मंदिर पर आसन ग्रहण करबै, तब जे है से जोर से बोलम बोल बम बोल बम बोल कमरिया बोल कमरिया। देवघर नगरिया दूर छै, बोलबम नगरिया दूर छै। आ गेलै। हाँ हाँ हाँ, आ गेली मंदिर पर। इहे दरबा वाला मंदिर पर आ गेली, बुझली। एगो चरवाहवा बुझाइयन, छत्ता उत्ता ले ले, लाठी आर ले ले। ए बौआ, ए चरवा तना बा बौआ, आब आब तनी तनी धरा तनी एकदम एकदम नीक से धरी। हाँ, काय करबै छ कि भैंस? हाँ हाँ, देखला हो श्रवण कुमार एगो रहथिन। श्रवण कुमार जे अंधा अंधी my बाप के लऽ गेलखिन कामर पर बैठा कऽ, आ हम अभागल आदमी छी जे कनिया के बैठा कऽ लऽ जाइ छी छिट्टा। साइड तऽ हम कहिए देबै। देखली एगो श्रवण कुमार रहथिन जे अपन my बाप के कन कामर में बैठा कऽ मने चारो धाम घुमलखिन, आ एगो हम अभागल छी जे कनिया के लऽ कऽ घुमा रहल छी। अभागल नहि भेली अहाँ, कहै छी अभागल छी? हाँ हाँ, अभागल नहि भेली, अहाँके नीक कनिया मिलल जे अहाँ कन्हा पर लऽ कऽ नहि माथा पर लऽ हाँ हाँ, ई बात तऽ बड नीक कहलियै। कलयुग है जे कनिया के न घुमेलक मर्दावा भेल। हाँ, कनिया के कनिया के जे सेवा न कयलक उ मर्दावा भेल। हाँ, कनिया के साया झुल्ला ब्लाउज साया न खिचलक उ मर्दावा भेल। साया ब्लाउज झुल्ला किया खिचबै, हमरा हाथ में है यौ न। देखियौ कलयुग है, सब काम करबै तऽ पुण्य होइ छै। मेहरारू सेवा पुण्य होइ छै, पति सेवा केला से पुण्य नहि होइ छै। पति के छोड़ू न, पति के सेवा आजकल लोग करै छै। घर घर में जे शिव चर्चा सुनै छियै, एने बैठू, शिव चर्चा जे होइ छै, साँय के मारे लाते लात आ शिव चर्चा में जाकर जागो जागो महादेव जागो। हमरा बुझलियै पति परमेश्वर होइ छै, लात कभी न मारे।